रुपैआ तऽ मालिके दै छै ने। एक घंटा के बाद नहि लेबै, जे हेतै से हेतै ने। एक हाथ में सोना चांदी, एक हाथ में पुआ, अरे काले हमर बुआ, काले हमर बुआ। हे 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 हे, आना ककला पूछ के जाय छली तो लगा। है रूम खोजे ले जाइ छियै तऽ आना मिर्गी तोरा किया उठै छौ? ओहि पर ये बैठल हम रही तऽ। तऽ हुई तरह ले हम लिए कुत्ता बच्चा हो जाइ छै ताहि दुआरे। आइ सुझै नहि छौ? ए आँखि छौ ने संगमे? भाड़ा लेबा? भाड़ा नहि लेबै तऽ ओहिना फ्रीये मे रह देबही। कुत्ता बच्चा किया कहलियै? नहि, कोक कोक करै छलै। बजैत जाइ छलियै दुनू गोरा की कोक ओ कोक करै तू जाइ दुनू छलियै? गोरा गप करै छला। तोरा घर मे चोरी करै लए जाइ छलियै, मुँह बंद कए के जेबऽ? हमरा तऽ भेलै क्वाक क्वाक बजै छै, गो बाप गो। देखियौ ई कुत्ता देखै आ सुनू ने, केहन रूम लेबै भाड़ा? बढ़िया वाला रूम एकटा लेबै। हमरो आरके दुनू गोरा बौआइ छियै, टोल पर एलियै रहबै देखियौ। एहिठिना। ई रूम देखियौ, ई रूम। ई वाला नहि पसंद ई यऽ। गेट वाला। ई नहि आओर पसंद यऽ। देखाउ ने। आ लिअ। पसन्दे नहि छै हमरा कनिया के तऽ ओ लए कऽ हम की करबै गेट वाला? आब देखाबै छी बिना गेट वाला। कोन छियै बिना गेट वाला? ई ई छियै बिना गेट वाला। ओहि से ठीक। ए वाला रूम मे अहाँके पंखा एसी नहि लगबऽ पड़त। तऽ ये पंखा नहि लगेतै तऽ आदमी मरिए जेतै। ए गर्मी कतेक छै? एसी घर, एकर नाम छै एसी घर। एहि रूम एसी के, घर भाड़ा एसी लगबै घर। तऽ 22 हाँ। रुपआ भऽ जाइ छै। आ कला काल्हि कुमार डेंटिंग पेंटिंग ई टाट और जे लटकल ये सब के ठीक करा देबै, लाइटे लाइट। रातिो के भए जेतै ठीक। अरे ठीक करा देने छियै, हमर मालिक के देखबह ना हाँ तऽ तोहर दिमाग के फ्यूज उड़ि जेतऽ। आर तोरी के तेहन अहाँके मालिक ये, हम एहन नहि देखने छी। गोविंदा नाथ लगै छै हमर ए मालिक। तऽ हमरो आरके बल्ब छियै ओहिमे, फ्यूज उड़ि जेतै देखबै तऽ। ये जल्दी करू ना, बजाबू ना, कहाँ ये बजाबू ने। मालिक? कतऽ यऽ मालिक? मालिक। ये नीक से बजबी ना, मालिको के ओहने बजबै छियै। ए तोहर बाप नहि नीक से बजै तऽ हम तऽ चिकन से बजै छियै। तऽ बजाबू ने चिकन से। हम कनिए गो लैयै ना तऽ हमरा तुतना थुति गेलै, खाली गपे टा नहि थुतलै। माय केहन बुड़बक रहैये, मुँह मे हाथ नहि मालिक देने आउ रहै। ने यौ। गेलियै मियाँ बुड़बक रहै कि बाप बुड़बक, अहाँके नहि कहै छी। हमरा कहलियै? नहि नहि, दुनू गोरा हमरो आरके गप करै तोताराम छी। जी, की भेलै? मालिक के की कहै छियै? यौ मुनीम जी। हाँ। ई दुनू गोरा घर लेतै भाड़ा। ओ मालिक साहब, ई भाड़ा ले वाला आयल छै ई सब। ठीक छै, लगा दियौ। हाँ तऽ एगो देखेलियै गेट वाला। हाँ हाँ। आ ई के बिना गेट वाला एसी घर, एसी। हाँ तऽ ई तऽ एसी घर छेबे करल छै। सप्पा जब पुरबा छूटे छै हाँ तऽ सीधा एतऽ टकराइ छै, एसी के जरूरिये नहि छै। लेबै ई घर? हाँ ये लेबै। हमरा तऽ ओना नहि मन करे लै के, मारे पंखा तंखा कतऽ लगेतै? अरे अच्छा सारा भले डेकोरेशन देखै छियै बाँस वाला। ओकर मालिको आर कहै छै सब नहि कुछ नहि, के पूरा सफाई उफाई करवा दियौ, पेंटिंग पेंटिंग करवा दियौ। कहलियै मालिक सब सफाई भऽ जेतै। हम कहलियै ललका उजला आ ब्लूका से पेंटिंग करा हाँ दू। हाँ हाँ, ठीक छै। नहि ठीक, सारा ऑर्डर भऽ गेल छै, ओ चलि एतै अहाँके। उजरा से नहि करायब, कपड़ा मे लगै छै। कपड़ा हमरो आरके कीमती के पिन्है छियै। अच्छा कोई बात नहीं छै, ओहिमे यौ फेविकॉल उजला से जे रंगना रहबै ने, राति के लाइनियो कटि जायत तऽ इजोत बुझायत। अच्छा अहाँके बच्चो आर छै कि दुइये प्राणी छियै? हम दुइये दुइये प्राणी प्राणी छियै। छियै। अच्छा ठीके छै, तऽ बढ़िआँ रहत ई रूम अहाँ आर लेल बड़ी। देखियौ ने नीक से तऽ फेर हमरा नहि कहब ओतऽ जाकऽ। हमरा तऽ मन 6-5 होइया, नहि हेतै तऽ छोड़े टा नीक दियौ। से हुलकी बुलकी दए कऽ देखियौ अहाँ। अहाँके 6 5 के 2 3 के अहाँके नहि होइया। बढ़िआँ बना के देबै रूम, हाँ। बुझलियै? कहऽ नहि पड़तै। ये नहि लिअ, छोड़ि दियौ, माटिए टा थोपल छै, टाट मे एकोटा धरनि तरनि नहि। कतेक गाँव घर मे गाम- केहन रूम भेटै छै? एसी वाला, कते पक्का गाम वाला। घर के बौएलियै, कतौ ने कहै छै हमर खाली छै घर, तऽ आब करबै की? कहुना लए कऽ लिअ, कपार जरल यऽ। ए और एतौका फैसिलिटी बुझ लियौ। की छै? भोर के जे उठबै हाँ तऽ घास पर चलबै तऽ आँखि के रोशनी अहाँके नहि खराब हैत। देखियौ एहिमे कते हरा चल। भरा छै। आ साँप ताँप डसि लेतै तब अहाँ दवाइ करेबै? साँप के बाप से हम दोस्ती केने छियै, ओ गेल छै अखन राजगीर, एते 6 महीना के बाद। साँप और ओतऽ एबे नहि करै छै। हाँ, जतऽ तोता राम रहतै ततऽ साँप एतै। केहन तोतरा होबा छै। ठीक छै, काल्हि खुना जे छै मरम्मत करवा दियौ। कलवा दै छियै, एडवांस देतै तब ने मालिक। एडवांस केना कऽ दऽ देब पहिने से? ठीके नहि करबै तब केना हेतै? अच्छा हे, अहाँ सब बढ़िया से देखियौ, देख पसंद लियौ। पड़ैया तऽ पसंद ठीक करू छै, आ तकर आ नहि तऽ बाद कोनो एबै ने। जरूरियो नहि छै, की बुझलियै? तोताराम जी, तोताराम अहाँ जी, जे छै से अहाँ सब बात समझ कऽ लिअ, हमरा सबके हमरा जाइ छी सबके बाजार खबर मे, कऽ कनि दियौ। उ सामानो छै? सब लाबि कऽ हेतै। डेकोरेट करबेबै। ठीक छै। देखियौ, हमरा मालिक के हमरा पर कते विश्वास छै, कहलकै तोही बात कए ले। जेहन अहाँ बकलेल छी तेहने मालिको। ए, बात खराब भए जायत। नहि नहि, ठीके कहिए हमरो कनिया। 500 टका महीना के भेल। 500? हाँ। 1000 में 1 रुपया न छोड़ब। तऽ लेके ये तऽ लू आ नहि तऽ जू। तऽ जाइ छी। ठीके तऽ कहलक, 500 रुपैआ कमिए भेलैया, भरि दिन खटऽ पड़ै छै अखनी। नहीं, 500 में रूम नहीं देब। नहि देबै तऽ नहि दियौ, जाइ छी। जाओ। चलू ये। फेर दोसर एतै, काल्हि डेंटिंग पेंटिंग हेतै। एहन घर में के दोसर एतऽ दए ने दह। 500 रुपैआ के लक्ष्मी के लात मारै छै लोग, आयल लक्ष्मी के। 500 में नहीं देबौ। 50,000 मे लेत, चलू ये, चलू। जा ने। चलू। है जे मंगनीय में एलै, रूम भाड़ा ले है, जे घरे लिख देते हमरा। अपन मुँह आना में देखने नहि छै कहियो, मुँह के लगै छै दुनू प्राणी के। एते गो भए गेलै, धियो पुतो नहि भेलै अखन तक, आ आबै छै हमरा लग धस धस करे।